दाँत मैजऽ के सही तरीका। दैनिक जीवन में बहुत काम सब रहै है, जेना बहुत महत्वपूर्ण काम सब जे सब दिन करही परै है, तैमे स दाँत मैजनाइ भी है। सही तरीका स कम से कम दिन के 2 बेर भोर में आ रात में खाना खैला के बाद दाँत मैज स दाँत स्वस्थ रहै है आ दाँत कीड़ा खाइ स, पाक स, दुखाइ के समस्या स दूर रह में मदत करै है। दाँत मैज के लेल जरूरत के सामान सब: दाँत मैज वाला ब्रश, इ सफा आ नरम हुअ परै है। फ्लोराइड युक्त दंत मंजन आ सफा पानी। दाँत मैज स पहिने साफ पानी स आ पानी के धार स धुअ परै है। केराउ के दाना जते मंजन ब्रश में राख परै है, तहिना बच्चा सब में आधा केराउ के दाना जते मंजन राख परै है आ और गोटे के केराउ के दाना जते मंजन राख परै है। ब्रश के एना क पकड़ परै है। ब्रश के दांत आ मसगुर में छुआ क करीब 45 डिग्री के कोण में हल्का सा गोलाकार गति में मैज परै है। दांत मैजत काल ऊपरका दहिना कोना स शुरू करैत ऊपरका बम्मा कोना दिस मैज परै है आ निचला बम्मा दिस स करैत दहिना दिस के दांत सब 3-3 टा क 11-11 बेर बेरा बेरी मैजते जाय परै है। एना क दांत के मैजला स दांत के भीतर बाहर आ चिबावा वाला सतह सब के मैज परै है। दांत संगे जीभ के भी साफ कर परै है। दांत मैजत काल आयल फीज सबहे थूक परै है या भ सकैय त कनी पानि स कुल्ला कैला स नीक होइ है। एना कैला स दंत मंजन में भेल फ्लोराइड बहुत समय तक काम करै है। दांत मैज लेला के बाद ब्रश के फेर स नीक स साफ पानि स धो क सुखल जगह पर राख परै है। संक्षिप्त में या छोटकरी में एक बेर फेर स देखै छी। ब्रश के धार वाला पानी स साफ कर परै है। केराउ के दाना जते मंजन राख परै है। दांत आ मसगुर छुआ क करीब 45 डिग्री के कोण में गोल गोल घुमा क मैज परै है। ऊपरका दहिना भाग स शुरू क क बम्मा भाग तक मैज परै है। सब बेर 3-3 टा दांत के ल क 11-11 बेर मैज परै है। दांत बाहिर भीतर आ चिबावा वाला सतह के मैज परै है। जीभ साफ कर परै है। सकभर कमे पानि स कुल्ला कर परै है। ब्रश के फेर स साफ क क सुखा जगह पर राख परै है।